बाबू हा, ए हो बाबू, बाबू ए हो, ए हो बाबू। अरे की भेलो तोरा, तखने से बाबू बाबू कहि रहलो छै? कुछो नहीं हेलो छै बाबू। आ जब कुछो नहीं भेलो तो बाबू बाबू कथी करे छै? बाबू हा। अरे बताहा उताहा तो नहीं ने भए गेल है, तखने से बाबू बाबू कहि रहलो छै, आगू कुछ बोलबो करबे? कुछो नहीं कह रहिए बाबू। आ जब कुछ बोलबे नहीं करबे त जा करे की छै? जो नहीं जस भाग ने, हमरा काम करे ने दे। ए हो बाबू। पत्नी के भाई तखनी से बाबू बाबू कहि रहल छै, मन तक छै छोटा तबिक मारि दियो। ए बाबू, अब पहले गट्टो छोड़ो न तब बतबै छियो। जल्दी बोल की कहि रहे हैं? आ सुन ले रहियो बाबू, आ तोरा कम है उम्र में बियाह भए गेलो रह? हाँ रे, हमरो बियाह 13-14 साल में हो गेल रे। ओहो, तो 13-14 साल में बियाह कर ले रहो। हमरो बहन चौदह के 20-21 साल हुए वाला छै, हमरा धकरा बना के न छोड़बो की? अभियो कहै छो बाबू, हमरो सही टाइम पर बियाह करा दे। कपारो के साथ साथ हमरो सगराई के झरे लगले बाबू। अच्छा ठीक छौ, छिनी रिक्शा तोरा लगबै छियौ अगवा। आ कह रहियो बाबू, अगुआ होल्ड है पर छै। ओहो, तो पहिने से जुगाड़ लगा के रखना छै ना। अच्छा लाओ हम दे बात करै छियौ। हाँ अगवा बोलै छौ? हाँ बाबूजी, हम अगुए बोलै छियै। आ कह रहियै हमरा एगो लड़की देखलम छै, आ जो अपने कहबै ने तऽ ओकरा से हम बातचीत चलेबै। अच्छा ठीक छै, जब सब बात जनते छौ तऽ लड़की वाला से बात चलबो। आ ठीक छै, हम लड़की वाला से बात मिलबै छियै, रखियौ। हले बेटा मोबाइल रख। हेला हेला। हट, छी छी, भाग भाग भाग। हेलो, हाँ बोलिए। आ कते दूरा पहुँचलिए? हमरा तो ये जगह के मालूम नहीं छे। लिए बाबू से बात के लिए। ले बाबू अगुआ छको। आ कह रहिए बारून कब से हम जे पुल बनल छे। हाँ हाँ। आ पुल पर पहुंच गेलिए। अब लड़की के घर यहाँ से क्या किलोमीटर बचले? मात्र ओजा 7 किलोमीटर बचल छे आरो। आ अपना लड़की घर पर पहुंचलिए? नहीं नहीं, हमें नहीं जाबे सकलिए, हमरा इमरजेंसी काम रे घर में, हमें नहीं जाबे सकलिए। तबे केना हेतै, अपनैये नहीं रहबै तऽ बात विचार में केना हेतै? अपने जइए ने महो, लड़की वाला सब चीज बात करलो छै, अपने जइए ने देखी सुनी के चलि अयतै। अच्छा ठीक छै, तब जाइ छियै। अले राख मोबाइल। चलियो? हाँ चल। बहिन चोद लड़का वाला बहिन चोद 1 घंटा से खड़ा छियै पौनी लए के, हाथो दर्द करा लगले कि नहीं, झलकिए नहीं रहलो छै, कखनी एते पता नहीं। बहिन सहिए केलह बहिन चोदा लागे छै वापस गौर मरवाबे लागले, आबै नहीं रहे। हाँ बहिन चोद, हे भाभी रहलो छौ बहिन चोद। ये है छको, ये है छको। रुको रुको रुको, ये गोर छियै, ये गोर छियै। जल्दी उतरिए उतरिए उतरिए। लिए कोनी गोर दे। लिए लिए। चलिए घर चलिए। आइए बैठिए बैठिए। चाइयो बनबैए कि अपने सब पीबै? अरे भा, हमरा पता चलि गेलै ये दुनू चाय नहीं पिए, छोड़ दह, नहीं बनबैयो चाय। बहिन चोता अपने हमने सब चीज बोली दे छे, बर्त हरवाले छे, वो चायो नहीं पिलबे छे। छोड़ा वो सब कोई दिक्कत वाली बात नहीं छे, लड़की देखे ले छी, लड़की पसंद के छी की? हमरा उ लड़की पसंद छै। हाँ, रुकिए रुकिए, बेचारा बियाह करे के लेल उतावला छै, एहि के लेल छौरी मौगी में एकरा फर्के नहीं पड़े छै, सब खाली एकरा लड़किए नजर आबै छै। जल्दी जाइए अपना लड़की आने हमरा सब दिखाई दिए, हम सब जेबै। अच्छा ठीक छै, रुकिए माय गे, उन्नैस दया के बोले ले आते। अच्छा ठीक छै, हम नहीं छियै। मम्मी कथिल दया के लेके ते हे भैया अपने जाइए लेके ये लड़की के, जल्दी जी लड़की देखे लिए हमरो मन उछली रहलो छै। अरे सब्र कर सब्र कर। ये पर बैठ गया यार। लड़की देखे में तो अच्छे अच्छे। हमरा तऽ एजा बोला लेल लड़का से पूछना की करे छै। अच्छा रुक पूछे छी, अपने कोन काम करे छियै? हमे हमे कोनो काम नहीं करे छियै, हमे दरोगा छियै। हो दरोगा, अपने काम ड्यूटी करे छियै? अभी ड्यूटी फूटी कुछ नहीं करे छै लड़का प्रसाद, अभी दरोगा के फॉर्मे भरी रहल छै। बहिन चोदे भरे छै फॉर्मे, कहै छै हमे दरोगा छियै। अच्छा वो सब बात छोड़िए, अपने सब लड़कियों से कुछ पूछबे? हाँ हाँ पूछबे तो जरूरी है लड़की कुछ। अरे पूछ तन लड़की से। पूछे छियै अपने कोन चीज कोन चीज के ले छियै? सबसे पहले हम इंस्टा पर रील बनबै छियै और 10-15 गो छोड़बा से बात करै छियै। अरे बाप रे बाप, हमें लड़के शादी नहीं करबे, जल्दी चल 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 चल, शादी नहीं करबे। अपने कथिल रुसै छियै? लड़की झूठे बोलै छै। हमरा लड़की पसंद नहीं छै, हमरा अपने पसंद छै, अपने हमरा शादी करते। अरे बा जल्दी आ, ई बहिन चोद हमरा मास बियाह करे मास। ई वीडियो कैसा लागल हन फटाफट कमेंट करो और चैनल पर नया हो चैनल के सब्सक्राइब करो जल्दी।